नमस्कार मिथिला मैथिल सब बड़ लोकके प्रणाम, छोटके आशीर्वाद। हमर नाम शंकर, शंकर सिंह। एगो नया मैथिल लघु फिल्म आबि रहल अछि अहाँ सब लग, कवि कल्पना। विकास छथि डायरेक्टर। विकास बहुत नीक सिनेमा बनौलक, अहाँ सबके देखबाक चाही। हमहूँ ओहिके साउंड डिजाइन केलियै। विकास कहलथि कि देखियौ भैया फिल्म। फिल्म हम देखलियै, हमरा बड्ड नीक लागल। हम कहलियै नहि, जते एहिमे सहयोग कयल जाय ओ कयल जाय, किया तऽ मिथिलाञ्चलमे छलै तभी हम यहाँ छियै, नहि तऽ नहि रहितियै। हमरासँ जते भऽ सकलै, जते जरूरत रहै फिल्ममे कि एहि फिल्ममे ई साउंड हेबाक चाही, ओहि हिसाबसँ जतेक हमरासँ भऽ सकलै हम केलियै। अहूँ सबसँ आग्रह अछि कि आउ, सब आदमी आउ, देखियौ, प्रोत्साहित करियौ मैथिलके, मैथिल फिल्मके, मिथिलाके लोकके। की छै कि मैथिली सिनेमा बड्ड बनै छै, बहुते लोक छै, केओ अबै छै, केओ किछु शूट कऽ कऽ आबि गेल, कहलक कि हम फिल्म बना रहल छी मैथिली। जाहिके हिसाबसँ लोग ओहि फिल्म सबके, ओहि फिल्मके हिसाबसँ मतलब आओर जे होइ छै ने, ओहोके लोग हीनताके भावनासँ देखै, तकलीफ होइए कनि कि देखियौ हमरा भाषाके लोग कोन हिसाबसँ देख रहल है। ओहिके कारणो हमही यहाँ छियै। बट हम कहब, वएह कहब जे जतेक नीक फिल्म बनै छै ओहिके सब आदमी ओहि कलाकारके, ओहि डायरेक्टरके, ओहि प्रोड्यूसरके प्रोत्साहित करियौ ताकि ओ आओर नीक बनौथिन। हम सब मैथिलके लेल, मिथिलाके लेल जते योगदान कऽ सकिए वएह प्रयास छै। अहूँ सबक सहयोग चाही। जखन अहाँ सब प्रोत्साहन देबै, प्रोत्साहित करबै, तऽ हमरो आरके हिम्मत हेतै आओर नीक नीक काज हमहूँ सब करबै अहाँ सब लए, अपना मैथिली लए, अपना बिहार लए, राष्ट्र लए। आउ, सब आदमी मिलकऽ कनि कनि योगदान हमसब कऽ देबै तऽ बहुत दूर आगे चलि जेतै। यदि संभव हुए तऽ दोसर कोनो विकल्प ताकि लिअ, मुदा कवि भास्कर केओ आओर नहि, ई बात मोनमे राखि लिअ।